जखन नैना लड़तो नील रस भर जइतो सरक सरक के रसवा जोबना सो जब जइतो नैना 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 नैना। करबे करी छी और आवे वाला पीढ़ी के गुलामी करे। नाम छे सलहेस आ मिटावे एलो समाजक कलह। तऽ फिल्म जे छै एकटा लोकप्रिय माध्यम छियै। फिल्म देखलाके बाद लोकके बाल बच्चासँ लए कऽ तमाम लोकके जानकारी प्राप्त भऽ जेतै। ई चीज हम चाहैत रहियै जे फिल्म जे छियै से एकटा से एहन चीज छियै जे 2 घंटाके सिनेमा देख लेबै तऽ राजा सलहेस अहाँके बुझबामे आबि जायत। हुनकर जीवनी, हुनकर संघर्ष, हुनकर प्रेम, मालिन बहिनके त्याग तपस्या सब समझमे आबि जायत। वीडियो के स्किप नहीं करब, वीडियो के पूरा देखियो, पूरा मिथिला से जुड़ल बातचीत हेतै और कम से कम अपन भविष्य के लेल, अपन बाल बच्चा के भविष्य के लेल, मैथिली संस्कृति संस्कार के लेल वीडियो के अवश्य देखैत रहू। तऽ ई एलै जे हॉले नहि छै। आब मधुबनीमे पहिने 3टा हॉल होइ छलै, आब मधुबनीमे नहि छै, बेनीपट्टीमे नहि छै, राजनगरमे नहि छै, जयनगरमे नहि छै। दुर्भाग्य कहल जाय जे मैथिली के दर्शक श्रोता बहुत कम छथि। अखने भोजपुरी के फिल्म अगर रिलीज हेतै तऽ घंटा नहि लगतै, करोड़ों रुपया के आमदनी, करोड़ों रुपया के कमाई तुरंत भऽ जाइ छै। मैथिली के फिल्म और सीरियल के माध्यम से जते सेवा कयल जा सकै छै से डॉक्टर सी एम झा जी हमरा सबके से छथि। अपना सभक लोक देवता छथिन, गामे गामे से गहबर छनि हुनकर। आ हमरा सभक ओ नायक छथि, हमरा सबके एकटा वीर नायक छथि, एकटा एहन बाहुबली नायक छथि सलहेस जे समाज सुधारकके रूपमे हुनकर ख्याति रहलै। दलित, शोषित, वंचित जे लोक रहलै तकरा पीठपर ठाढ़ भऽ कऽ ओ ओहि समयमे 6म शताब्दीमे आइसँ 1400-1500 साल पहिले ओ एहन एहन काज केलखिन। एक्शन जकाँ घर घर जाकऽ, डोर टू डोर जाकऽ जागरूक कऽ रहल छथिन। ई मैथिलीके लेल एकटा वरदान साबित होइवला छै। 3टा सिनेमा बना चुकल यऽ। एहिमे राजा सलहेसके बाद हमसब जूनमे रिलीज करबै जोगिया, जे गुदरिया बाबाजी पर बनल छै जी। तऽ जोगिया फिल्म बनि गेल छै। हम कहि सकै छी जे हम हर साल 3टा 4टा सिनेमा बनायब। जातिवला धर्मवला कोनो बन्धनके से नहि मानै छियै, मनुष्य छियै ने। इएह ने महानता छै सर जी। मनुष्य मनुष्यके रूपमे सब मनुष्य बराबर छै। नमस्कार मिथिला, गोर लागै छी। सबसे पहिने बता दी जे 29 मार्च के आबैवला फिल्म राजा सलहेस अखन पूरा मिथिलांचलमे एकटा अजब तहलका मचल छै राजा सलहेसके लऽ कऽ बातचीत करब। अखन हमरा साथ बैसल छथि पेन ड्राइवमे पृथ्वीके नामसँ साहित्य अकादमीके पुरस्कृत आदरणीय अजीत आजाद जी। विशेष बातचीत हम हिनकासँ करब। सबसे पहिने बता दी जे अजीत आजाद जी एकटा कवि छथि, लेखक छथि और मिथिलाके लेल अपन पूरा योगदान दऽ रहल छथिन। अखन एकटा बहुत चर्चित फिल्म जे अपने सब सुनैत हेबै, जानैत हेबै, राजा सलहेस, और राजा सलहेसके लेखक सेहो छथिन और सङ्ग सङ्ग ओहिमे अपन निर्देशन सेहो केने छथिन। आओर किछु विशेष बातचीत करै छी। सबसँ पहिने अपनेके स्वागत अछि हमरा चैनल पर। जी बहुत बहुत धन्यवाद अहाँके ठाकुर जी, आ अहाँके दर्शक सबके सेहो बहुत बहुत हम स्वागत करैत धन्यवाद दै छियनि। आ सबसँ शुरुएमे अपील करै छियनि जे राजा सलहेस फिल्मके जरूर ओ सब देखथि, आ जँ देखबामे हुनका कतहु असौकर्य भऽ रहल छनि तऽ से हम बादमे एकरा अहाँ सब धरि पहुँचायब ओ टी टी के माध्यमसँ, फिल्म सिटी ओ टी टी के माध्यमसँ। लेकिन एखन अहाँ सब सबगोटे अपन दोस्त महीमके, परिवारके सबके कहियौन जे राजा सलहेस जे मैथिलीके सबसँ बेसी बजटके एखन धरिक फिल्म छै ओकरा सबगोटे देखथि। बहुत सुन्दर। अपनेसँ एकटा विचार जानऽ चाहब जे राजा सलहेस केना मोनमे एलै और राजा सलहेस लिखल यऽ और ई एकटा मिथिलामे तहलका मचा रहल छै। एखन बस ट्रेलर कनिकटा जे छलैए से देखलियै और सब देखलखिन। राजा सलहेस एकटा अलग विचार जे छै से केना एलै अपनेके? सबसँ पहिने तऽ ई जे अपने कहलियै जे एकर निर्देशक हम छियै से नहि छियै। एकर निर्देशक छथिन अपने सभक बहुत लोकप्रिय निर्देशक संतोष बादल जी, जे एहिसँ पहिले कखन हरब दुख मोर मैथिली सिनेमा बनेने रहथिन, वएह एकर से डायरेक्शन केलखिन हेँ। आओर एकर प्रोड्यूसर छथिन doctor C M Jha ji. Doctor C M Jha जीके गाम भेलनि मरुकिया, खजौली लग छै मरुकिया, ओ दिल्लीमे रहै छथिन। वएह एहिमे से बजट लगेलखिन आ वएह हुनकर परिकल्पना रहनि जे एकटा फिल्म बनय से लोक देवता पर, सलहेस पर। तऽ जखन निजी बातचीत सब भेलै तहन एकर कहानी लिखनाइ शुरू भेलै। राजा सलहेसके बारेमे बहुत तरहक अपना सबके गाममे, एहि गामके एहन खिस्सा छै सलहेसके लऽ कऽ तऽ ओहि गाममे दोसरे खिस्सा छै। तऽ पैघ व्यक्तित्वके तऽ होइते छै जे सब अपना अपना ढङ्गसँ से बात करै छथिन। तऽ एहनमे की भेलै जे एहिपर शोध करब जरूरी भेलै, रिसर्च करब जरूरी भेलै, आ एकरा फिल्मी तौर तरीकासँ प्रस्तुत करब से एकटा चैलेंज छलैए। तऽ विभिन्न ठामके मिथक सबके, कहानी सबके सुनिके एहिपर जे नाटक छलैए, नाच छलैए, किताब सब छै, छै तकरा सबके पढ़िके से एकटा फिल्मी तरीकासँ एकरा से प्रस्तुत करैके योजना बनलै आ ओ से शूटिंग भेलै। हमरा सबके 36 दिन करीब से एकर से शूटिंग भेलै। शूटिंग जे भेलै से नोएडामे, ग्रेटर नोएडामे शूटिंग भेलै 15 दिन। तकर बाद जे छै से 10-12 दिन मरुकियामे शूटिंग भेलै, गामवला सीन सब। तकर बाद राजनगरमे, भटचौरामे, तऽ सलहेशके जन्म स्थान जे छै ततऽ नेपालमे, तऽ विभिन्न ठाम हमसब केलियै। आब जखन कि से ई फिल्म बनिके तैयार छै आओर हमरा सबके से ई छलै जे एकरा से बहुत हॉलमे रिलीज करी, तऽ 2टा संकट एलै। पहिलुक संकट तऽ ई एलै जे हॉले नहि छै। आब मधुबनीमे पहिने 3टा हॉल होइ छलै, आब मधुबनीमे नहि छै, बेनीपट्टीमे नहि छै, राजनगरमे नहि छै, जयनगरमे नहि छै। तऽ लऽ दऽ कऽ मधुबनी जिलामे एकटा हॉल छै बासोपट्टी, तऽ ओहिमे से लगलैए 300, 12 से 3, 3 से 6, 6 से 9। तहिना दरभंगा जिलामे आब हॉल नहि छै, एकेटा जे छै पुरना लहेरियासरायमे लाइट हाउसके नामसँ प्रसिद्ध, तऽ ओ लाइट हाउसके नाम आब बदलि गेलै, ओकर नाम भऽ गेलै रजनीश साहिल मल्टीप्लेक्स। तऽ ओ छै रजनीशमे लागल छै साहिलमे, तऽ ओहिमे एके शो एखन लागलैए। जरूरत अगर लोक सबके बुझेतनि तऽ हमसब ओकरा आओर शोके संख्या बढ़ेबै। तकर बाद सीतामढ़ीमे तऽ सुरसंडमे लागल छै, आओर तकर बाद पातेपुर वैशालीमे लागल छै। दिल्लीके 3टा हॉलमे छै, दिल्ली NCR मे, जाहिमे नोएडामे छै लागल PVR मे, आ तहिना से पीतमपुरामे M2 के हॉल छै ततऽ, आ फेर लोनी बॉर्डर पर जे गाजियाबाद दिसमे पड़ि जाइ छै तऽ ओतऽ कविता सिनेमा हॉलमे लागल छै। तऽ ई तऽ एकटा संकट भेल जे हॉलके संख्या नहि छै। आ दोसर संकट की छै जे डिस्ट्रीब्यूटर सब मैथिली सिनेमा लेबऽ नहि चाहै छथिन। हुनका सबके कहब छनि जे अहाँके मैथिली दर्शक अबै नहि छथि, हम लगाके की करब, हमरा घाटा भऽ जायत। तऽ ई बात किछु हद तक हुनका सभक शिकायत से उचिते छै। हमसब जे एहिसँ पहिनहियो सिनेमा सब देखलियै हँ तऽ लोकसब नहि जाइ छथिन, मने जे सब काज करब, हिन्दी देखब, मैथिली भोजपुरी देखब, आन भाषाके सिनेमा देखब, यूट्यूब देखब, लेकिन मैथिली नहि देखब। तऽ से एहि कारणसँ डिस्ट्रीब्यूटर सबके कने नाराजगी होइ छनि। लऽ दऽ कऽ वएह 200, 500, 1000 लोक देखै छै जेना तेना। तऽ एकर संख्या यदि बढ़तै, दर्शकक संख्या अगर बढ़तै, एहि फिल्मके सब देखतै, तऽ डिस्ट्रीब्यूटर सबके जे मनमानी छै या मोनोपोली छै या हुनका सबके शंका आओर भ्रम छनि तऽ से दूर हेतै। आ तखन सब कहत जे हमरा दिअ फिल्म तऽ हम लगायब, हम लगायब, एहि हॉलमे लगाउ, ओहि हॉलमे लगाउ। एहन स्थिति तखने बनतै जखन सब गोटे से एहि फिल्मके से देखबै। तऽ से एखने मिलन सिनेमा एलैए, ओकरोसँ अपील अछि जे ओहो सिनेमा सब देखै। ई नहि छै जे प्रोड्यूसरके नाम बदलै छै, काज तऽ मैथिलीएके भऽ रहलैए। जे भी सिनेमा अबै छै मैथिलीमे ओकरा 100 देखैमे, परिवारके सङ्गे देखैमे कोनो दिक्कत नहि छै। राजा सलहेशके हम पारिवारिक दृष्टिकोणसँ बनेलियै हँ। अपना सभक लोक देवता छथिन, गामे गामे से गहबर छनि हुनकर, आ हमरा सभक ओ नायक छथि, हमरा सबके एकटा वीर नायक छथि, एकटा एहन बाहुबली नायक छथि सलहेश जे समाज सुधारकके रूपमे हुनकर ख्याति रहलै। दलित, शोषित, वञ्चित जे लोक रहलै तकरा पीठपर ठाढ़ भऽ कऽ ओ ओहि समयमे 6म शताब्दीमे, आइसँ 1400-1500 साल पहिले ओ एहन एहन काज केलखिन। ओ मने चाहे की कहै छै से ककरो जे अन्याय भऽ रहल छै तकरा न्याय दिएबाक बात भेलै, या कतहु जे अशिक्षा छै तऽ ओ अशिक्षा दूर करैके जे बात भेलै, जे सोशल रिफॉर्म्स छै, तऽ समाज सुधारके जतेक काज छै से ओ केलखिन। तऽ ओहिपर फिल्म बनब, हालाँकि एहिसँ पहिनहियो बहुत गोटे राजा सलहेशपर फिल्म बनबैके प्रयास केलखिन, छोट प्रयास पैघ प्रयास होइत रहलै, लेकिन एकटा समग्र रूपसँ जे एकटा ठोस प्रयास कहक चाही से डॉक्टर CM Jha से केलखिन हँ। आओर संतोष बादल जी से बढ़िआँ एकटा सिनेमा बनेला अछि। एहिमे जे कलाकार छथि तऽ हमसब कोशिश केलियै जे एहि कलाकार, एहि फिल्म बनबै कलामे जतेक कलाकार होइ से मिथिला आओर मिथिलासँ बाहर जे बिहारके जे विभिन्न जिला सब छै, मिथिलामे ने दरभंगा, मधुबनी, सहरसा, सुपौलेटा नहि होइ छै, मिथिलामे ने किशनगंज, कटिहार, शिवहर, सीतामढ़ीसँ लऽ कऽ मुजफ्फरपुर, वैशाली तक होइ छै। हँ, तऽ हमसब कोशिश केलियै जे एहिमे भागलपुरोके लोक रहै, कटिहारोके लोक रहै, एहिमे बेगूसरायके लोक रहै, सीतामढ़ी, शिवहरके लोक रहै, आओर एकर अतिरिक्त भोजपुर परिसर या एम्हर से झारखण्ड परिसर आ नेपाल परिसर ओहू सबके कलाकार रहै। यानी समवेत रूपसँ हमसब कोशिश केलियै जे बहुत गोटेके एहिमे भागीदारी होइ, केवल दरभंगे मधुबनीके लोक टा नहि रहै। तऽ ई बहुत सावधानीसँ आओर मने बहुत तरीकासँ से कलाकार सबके चयन भेलै। तऽ फिल्ममे जनकपुरके कलाकार हमर हीरोइन छथि पूजा ठाकुर, से ओ नेपालके छथिन, तऽ हीरो हमर सीतामढ़ीके छथि। तऽ तहिना हमर DOP जे छथि अनिल मिश्रा जी, ओ कटिहारके छथि। तऽ एहिमे सहरसा सहरसासँ विजय महापात्रा छथि, तऽ दिल्लीसँ नीरज पाठक जी, की कहै छै अमरनाथ जी से छथि। तऽ मधुबनीके कलाकार अर्जुन राय छथि, मंगलानन्द झा छथि, तऽ तहिना दरभंगाके कलाकार हेमेन्द्र लाभ जी छथि। विभिन्न जिलाके लोकसभ एहिमे से शामिल छथिन सब तरहे, से हम कहऽ चाहै छी। एतेक मेहनत केला बावजूदो दुर्भाग्य मिथिला जे मैथिली संविधानके अष्टम सूचीमे रहितो मैथिलीके श्रोता, मैथिलीके दर्शक बहुत कम छथिन। बात करब मिथिला एकटा क्षेत्र, जेनाकि श्रीमान बतेबे केलखिन जे मिथिला मधुबनी, दरभंगा, सहरसा, सुपौल लऽ कऽ नहि छै। मिथिला सीतामढ़ी, किशनगंज, पूर्णिया आओर शिवहर तमाम जिलाके सेहो रखने छै। सङ्गे सङ्ग बता दी जे नेपालमे अधिकांश जिला सेहो मिथिलाके क्षेत्रमे आबै छै। तकर बावजूदो मिथिलाके दुर्भाग्य कहल जाय जे मैथिलीके दर्शक श्रोता बहुत कम छथि। अखने भोजपुरीके फिल्म अगर रिलीज हेतै तऽ घण्टा नहि लगतै, करोड़ो रुपैआके आमदनी, करोड़ो रुपैआके कमाइ तुरन्त भऽ जाइ छै। अगर साउथके फिल्म रिलीज हेतै तऽ घण्टा नहि लगतै, मैथिलीके दर्शक सब करोड़ो रुपैआके कमाइ तुरन्त दऽ दै छथिन। लेकिन एकटा बात करब, मैथिली फिल्म जखन राजा सलहेश आबैवला छै, मिलन एलैए, विद्यापति आबैवला छै, बहुत रास मैथिली फिल्म भऽ रहल छै। आओर सबसँ पहिल बात जे मैथिलीके बहुत सुन्दर कहलखिन हन जे मैथिलीमे कोनो प्रोड्यूसर पैसा लगबैसँ हिचकिचाइ छथिन। वास्तवमे हिचकिचेथिन एहि दुआरे किएकि जतेक लगेथिन ततबो अगर कमसँ कम मुड़िके मुड़ि नहि एलै तऽ फेर की एलै। तऽ ई एकटा दुर्भाग्य छै। श्रीमान, अपनेसँ एकटा चीज आओर जानऽ चाहब, जेना अहाँ कहिए देलियै जे मिथिलामे सिर्फ मधुबनिए लऽ कऽ नहि, तमाम जिलाके कलाकारके सेहो एहिमे समायोजित कयल गेलै। तमाम जिलाके कलाकारके कतहु ने कतहु एकटा प्लेटफॉर्म सेहो मिललै आओर सङ्गे सङ्ग किछु ने किछु उपार्जन सेहो भेलै। तऽ एहि मैथिलीके राजा सलहेशसँ एखन जेना दरभंगामे लगलैए, बासोपट्टीमे लागि रहल छै, सीतामढ़ीमे लागि रहल छै, यदि एहिसँ उपार्जन भऽ रहल छै तऽ आओर कतेक प्रयास करबै मैथिलीके लेल अपने? एखन तऽ हम एतनी कहि सकै छी जे एखन तऽ फिल्म लगबो नहि कयल राजा सलहेश, 29 तारीखसँ तऽ लगबे करतै। लेकिन ई निश्चित छै जे निश्चित रूपसँ कमाइ हेबे टा करतै, कियाकि मैथिली जागि गेल छथि। हँ, हमरा सबके ई कहक छलै जे फिल्म 29 तारीखके राजा सलहेश लगतै, ओहिसँ पहिनहिए हमसब एखन तक 3टा सिनेमा बना चुकलियै। एहिमे राजा सलहेशके बाद हमसब जूनमे रिलीज करबै जोगिया, जे गुदरिया बाबाजी पर बनल छै जी। तऽ जोगिया फिल्म बनि गेल छै। जोगियाके बाद हमसब एखन अप्रीलसँ जा रहल छियै शूटिंग करै लए छठि, जय छठि मैया बनबै लए छठि पर। तकर बाद हमरा सबके अगर सलहेश फिल्म अगर लोकके नीक लगतनि, लोक एकरा देखथिन, तऽ पीठे पर हमसब से आल्हा उदल बनेबै आओर लोरिक बनेबै। ई छै। ई नहि छै जे अहाँ सब मने दर्शक लोकनि हमरा मने से खूब की कहै छै एकदम उनटिके से आबथि सब काज छोड़िके। हम ई कहऽ चाहै छी जे एहि फिल्मके अगर परिवार पिछु एको आदमी देख लेथिन, हालाँकि हॉलो बहुत ठाम नहि छै तऽ तैँ दिक्कत छै, लेकिन जतनी गोटे देख लेथिन आ हमरा ई मने कनि उत्साहवर्धन हैत जे ई फिल्म लोकके नीक लगलनि हेँ, फिल्म लोक देखै लए एलखिन हेँ, तऽ हमरा ई हम कहि सकै छी जे हम हर साल 3टा 4टा सिनेमा बनायब। ई हम एखने कहै छी। ई फिल्म कमाके हमरा देत तखन फिल्म बनेबै से बात नहि छै, फिल्म बनते रहतै, ई चलैत रहतै, ई प्रोसेस छै। एखने हमसब सीरियल बनेलियै हँ कुच्ची नामसँ पटना दूरदर्शनके लेल, फेर दोसरो सीरियल बना रहल छियै। तऽ ई छै जे फिल्म मैथिलीके फिल्म आओर सीरियलके माध्यमसँ जते सेवा कयल जा सकै छै से डॉक्टर सी एम झा जी हमरा सबके से छथि, ओ कहलनि हँ जे आगू बढ़ू। ताहि दुआरे अहाँ देखबै कि प्रचार जेना आन फिल्मके होइ छलैए जमीनी प्रचार, बहुत गोटे नहि, खर्चीला छै, बहुत गोटे नहि कऽ पबै छथिन, फेसबुक आओर ट्विटर आओर एहि सबसँ केला प्रचार जमीनपर। एहि बीचमे से सलहेशके अहाँ देखबै जे एखन हर हॉलके इर्द गिर्द, चाहे दिल्लीके हॉल छै आ चाहे मधुबनीके हॉल छै, चाहे सीतामढ़ी एरियामे, दरभंगा, सब जगह हमर गाड़ी जमीनी स्तर पर लाउड स्पीकरसँ प्रचार कऽ रहलैए, पोस्टर लगलैए, होर्डिंग सब जगह जगह लगलैए, दरभंगामे, मधुबनीमे, सीतामढ़ीमे होर्डिंग हमसब लगेलियै। तकर बाद जनसम्पर्क अभियान, मने 5 आदमी 10 आदमी मिलके घरे घरे से, जेना इलेक्शनमे नहि सब घरे घरे जाइए तेना सबके हमसब जा जाके कहलियनि हँ। हम अपनो फोनसँ बहुत गोटेके सम्पर्क कए रहल छी, बात करै छी। हमर टीममे जे 60-70 गोटे छथि फिल्मके कलाकारसँ लऽ कऽ आओर अन्य सहयोगी सब, से सब गोटे घरे घरे जा रहलखिन हँ। रिजल्ट की हेतै, परिणाम की हेतै से नहि बुझल अछि। एते बुझल अछि जे हमसब अपन काजमे कोनो तरहक कोताही, कोनो तरहक ढीलापन नहि कऽ रहल छी। मैथिली फिल्मके पूरा जोर शोरसँ प्रचार जते हेबाक चाही से कऽ रहल यऽ। आओर अहाँके सवाल जे अछि जे एकर बाद की करबै, तऽ एकर बाद ओ फिल्मे बनेबै। सी एम जे फिल्म्स बैनर तरसँ हमसब 4टा 5टा सिनेमा हर साल बनबैके प्रयास करबै जी। बता दी जे जाहि हिसाबसँ श्रीमान एखन बतेलखिन हन, एतेक मेहनत, एतेक प्रयास, जे इलेक्शन जकाँ घर घर जाकऽ, डोर टू डोर जाकऽ जागरूक कऽ रहल छथिन, ई मैथिलीके लेल एकटा वरदान साबित होइवला छै। एहि दुआरे बता दी जे मिथिलाके कल्चर जे मेटल जा रहल छै, जे मिथिलाके कल्चर दिन प्रतिदिन धाराशाही भेल जा रहल छै, ताहिके पुनः निर्माणमे ईसभ लागल छथिन। आओर हमरा सभ आदमीके एकटा कर्तव्य बनैए जे मिथिला मैथिलीके लेल एतेक तऽ अवश्य करी जे मैथिली कल्चरके केना प्रोन्नति हेतै, केना मैथिली कल्चर आगे बढ़तै, केना हमरा सबके संयोगल रहत, ताहिपर विशेष कदम उठेबाक चाही। विशेष बातचीत होइते रहतै। हम श्रीमानके बारेमे बतेने छलहुँ, पेन ड्राइवमे धरती। वीडियोके स्किप नहि करब, वीडियोके पूरा देखियौ, पूरा मिथिलासँ जुड़ल बातचीत हेतै। आओर कमसँ कम अपन भविष्यके लेल, अपन बाल बच्चाके भविष्यके लेल, मैथिली संस्कृति संस्कारके लेल वीडियोके अवश्य देखैत रहू। पेन ड्राइवमे पृथ्वीके की चर्चा छलै, ओहिपर किछु विशेष बातचीत कऽ लेबै। एखन तक हमर जे छै से 32-33 टा किताब प्रकाशित भेल अछि। ओहिमे पेन ड्राइवमे पृथ्वी एकटा कविता संग्रह छै आओर ई 2018मे छपलै आ 2022मे एकरा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त भेलै। देशके एकटा प्रतिष्ठित पुरस्कार छै। ई पुरस्कार हमरा कने से कहि सकै छी जे लोकके नीक लगलनि ताहि दुआरे, या हम बहुत रास गतिविधि सबमे, साहित्यिक गतिविधि, सांस्कृतिक गतिविधि सबमे सक्रिय रहै छी, से सब कारण रहल होइ या आओर जे कारण रहलै, चयन समितिके हमर किताब नीक लगलै, ओकरा पुरस्कार भेटलै। हम अपना आपके एकटा साहित्य संस्कृतिके एकटा से सिपाही मानै छी। हम पिछला 30-32 सालसँ से एहिमे लागल रहै छी दिन राति। अपन प्रकाशन छै नवारम्भ प्रकाशन, जे 1000सँ बेसी मैथिली किताब हमसब छपलियै, छापि रहल छियै। एकर अतिरिक्त जतऽ ककरो कोनो प्रयोजन होइ छै मैथिलीके काजके लेल, मैथिली आन्दोलन होइ, मैथिलीके कोनो सभा सेमिनार होइ, ओहिमे हम से लागल रहै छी। पेन ड्राइवमे पृथ्वीके कविता सब से एहन कविता छै जे पूरा दुनिआँमे जे घटित भऽ रहल अछि, अन्याय भऽ रहल अछि, कतहु युद्ध भऽ रहल अछि, कतहु पानिके सङ्कट छै, कतहु जातीय विद्वेष छै, एहि सबके खिलाफ हम ठाढ़ होइ छी। एहि फिल्मोमे अहाँके हम एकटा बात कहै छी जे कहबे केलहुँ जे जिला वाइज या क्षेत्र वाइज हम बहुत सन्तुलन करैके कोशिश केलियै, जातीय आधार पर सेहो सन्तुलन केलियै। मैथिलीके मने, मिथिलाके मने आमतौर पर की होइ छै जे ब्राह्मण, कर्ण, कायस्थ, भूमिहार, राजपूत, ओतनी नहि छै। हँ, असलमे हम एहि पूरा फिल्ममे से अगर मने मात्र 2 से 3% अहाँके से फॉरवर्डके जे जरूरी छलैए से 5% कलाकार छथिन। ज्यादातर हमसब जे छै से विभिन्न जातिके, मिथिलामे जतेक जाति छै, यादव, तेली, सूरी, धानुक, पासवान, मण्डल, कर्ण, कायस्थ, भूमिहार, राजपूत, सब तरह मुसलमान तक हमर फिल्ममे काज केने छथि। तऽ यानि जातीय संतुलन आओर क्षेत्रीय संतुलनके से कोशिश केलियै। यानि राजा सलहेश एकटा सोशल इंजीनियरिंग सेहो छियै। हँ, हमसब चाहितियै तऽ आनो विषय पर फिल्म बना सकैत रहियै। राजा सलहेशे पर एहि दुआरे बनेलियै जे ई हमरा सबके एते पैघ नायक, लेकिन हिनका बारेमे बहुत गोटे नहि जानै छलखिन। तऽ फिल्म जे छै एकटा लोकप्रिय माध्यम छियै। फिल्म देखलाके बाद लोकके बाल बच्चासँ लए कऽ तमाम लोकके जानकारी प्राप्त भऽ जेतै। ई चीज हम चाहैत रहियै जे फिल्म जे छियै से एकटा से एहन चीज छियै जे 2 घण्टाके सिनेमा देख लेबै तऽ राजा सलहेश अहाँके बुझबामे आबि जायत। हुनकर जीवनी, हुनकर संघर्ष, हुनकर प्रेम, मालिन बहिनके त्याग, तपस्या सब समझमे आबि जायत। कथा सुनैमे लोक बोर भऽ सकै छथि, लेकिन फिल्म देख कऽ बोर नहि भऽ सकै छथि। आओर बहुत सुन्दर विचार छनि। देखियौ, सबसँ पहिल बात जे हम अहाँ मैथिली जे छियै से एकटा जातिवादके बहुत बड़ा जालमे जकड़ल छियै आओर क्षेत्रवाद सेहो चलऽ लगलै आब। तऽ एहि दुनू चीजके संतुलन करैके प्रयासमे आदरणीय अजीत आजाद जी रहलखिन। आओर बता दी जे अजीत आजाद जी स्वयं ब्राह्मण रहितो, फॉरवर्ड रहितो, ब्राह्मण शब्द अपना आपमे पूजनीय रहितो, एकटा देख सकै छियै जे सब कास्टके लऽ कऽ चललखिन हन। ई एकटा महानताके बात छै। खास कऽ कऽ मिथिलाञ्चलमे एहन एहन विचारवलाके अगर छथिन केओ, तऽ मिथिलाके लेल सहृदय काज कऽ रहल छथिन। देखियौ, हमसब जे छै से अहाँ बड़ बढ़िआँ कहलियै हँ ब्राह्मण। हम अपन नाम आजाद किआ रखलियै? हम चाहितियै तऽ हम तऽ मिश्र छियै तऽ अजीत मिश्र कह सकैत रहियै। हम आजाद रखलियै। हम जातिवला, धर्मवला कोनो बन्धनके से नहि मानै छियै। मनुष्य छियै ने। इएह ने महानता छै सर। जी, मनुष्य, मनुष्यके रूपमे सब मनुष्य बराबर छै। सब मनुष्यके एक समान अधिकार छै। हँ, ई जे एकरे खिलाफ तऽ सलहेश ठाढ़ भेल छलखिन। तऽ सलहेश फिल्म बनेबै आ फेर जातिके बात करबै तऽ से नहि हेतै। तऽ एहि अर्थमे ई छै जे ई एकरा एखन कोनो एहि रूपमे जे जरूर सब गोटे देखियौ। आओर हम सब जातिसँ आग्रह करबनि, सब लोकसँ आग्रह करबै, सब धर्मके लोकसँ आग्रह करबै जे ई मैथिलीके सिनेमा छियै आओर अपन लोक नायक पर छै। मिथिलाके पहचान जे छै से कुंवर सिंहसँ तऽ नहि छै। कुंवर सिंह अपन छथि, ई एहिमे दू मत नहि, लेकिन मिथिलाके पहचानमे कुंवर सिंह नहि छथिन, मिथिलाके पहचानमे अकबर नहि छथिन, मिथिलाके पहचानमे की कहै छै से तेनालीराम तऽ नहि छथिन। मिथिलाके पहचान बनै छै गोनू झासँ, मिथिलाके पहचान बनतै सीतासँ, मिथिलाके पहचान बनतै लोरिकसँ, मिथिलाके पहचान बनतै सलहेशसँ, दुलरा दयालसँ, ज्योति पजियारसँ, कारिख पजियारसँ। मिथिलाके पहचान एतऽसँ बनतै। मिथिलाके पहचान बोरो कतहुसँ मँगा कऽ नहि बनतै, बुझलियै? हमर राम हमरे छथि, लेकिन सीता हमर छथि, से बात गौर करऽ पड़तै। हँ, यानी मिथिलाके जे अपन चौहद्दी छै, ओकर नायक के के भेलखिन, ओकर नायिका के के भेलखिन, ओकर देवता के के भेलखिन। आखिर मिथिला पूरा विश्वमे किया मिथिला एकटा सर्वोत्तम मान रहलै? किया मिथिलाके के एतेक उद्गार केलखिन, हुनका पहचानबाक जरूरत। हँ, मैथिलीके पहचान, मिथिलाके पहचान सलहेशसँ छै। तऽ सलहेश जे हमर गौरव छथि, आओर तैँ सलहेशके केवल ई कहिके जे सलहेश जे छथिन से एकटा खास जातिके देवता भेलखिन तऽ हम उएह जाति जेतै, से नहि, सभ जातिके लोक चलक छै। कारण सलहेश मिथिलाके नायक छथिन, मिथिलाके एक जातिके नायक नहि छथिन, ओ मिथिलाके पहचान छथिन। तैँ हमसभ ई फिल्म जे छै, अगर अहाँ सबके नीक लगतै, हमर दर्शक लोकनिके नीक लगतनि, तऽ एहि फिल्मके जल्दिए हमसभ हिन्दीमे अनबै आओर अन्य भाषामे, साउथके भाषामे डब कऽ के एकरा बड़ा पर्दापर, बड़ा मने कैनवासपर पूरा देशमे एकरा करबै। जी श्रीमान, अपनेसँ अंतिम टॉपिक पर बातचीत रहतै जे मिथिला खास कऽ के अखनके नवयुवक उम्रमे कहल जाय तऽ हमरा सबके उम्रमे जे छै से मिथिला एकटा अश्लील मिथिला बनल जा रहल छै, आओर अहाँ सबके उम्रके लोक सब जे विचारधारासँ एखन तक जीबैत एलखिन हन आओर छथिन, से सब एखन तक एहिके संयोग कऽ रखलखिन हन जे हमरा सबके एखनो धरि नीक नीक बात सुनैके देखैके मिल रहल छै आओर नीक नीक विचारसँ अवगत भऽ रहल छियै। लेकिन हमरा बुझा रहल यऽ जे आबैवला 10 साल 15 सालके बाद पूरा अश्लील मिथिला भऽ जेतै। एहिपर की कहऽ चाहबै? एहिपर ई अश्लील मुक्त केना हेतै? एहिपर की विचार रहतै? देखियौ, अश्लील नहि हेतै मिथिला, एहि दुआरे नहि हेतै, लेकिन एखुनका प्रभाव छै, बतबै छै। जेना देखियौ, बहुत गोटे कहै छथिन जे भोजपुरीके चलन बढ़ि गेलै, तऽ भोजपुरीके चलन बढ़लै से खराब बात नहि छियै। भोजपुरीसँ पहिने पंजाबीके देखियौ, पंजाबी बहुत खराब तक आबि गेल रहै, ओकरा लोक अस्वीकार करऽ लगलै धीरे धीरे। तऽ जहन ओ होलै तऽ आब पंजाबी ठीक भऽ गेलै। तहिना भोजपुरोमे आब एकर बहुत खिलाफ चलि रहल छै। भोजपुरियो आब ठीक, आब गलत गाना सब नहि अबै छै। मने ई नहि कहब जे एकदमसँ बन्द भऽ गेलैए बाढ़ि, से नहि भेलैए, लेकिन आब ओसभ थोड़ थाम भऽ गेलै, ओतऽ जागरूकता पसरि रहल छै। मैथिलीमे एखनेसँ कंट्रोल छै। चोरा नुका कऽ या देखा कऽ अपन जे लोक डी जे तीजे दिस that करै छै, ओहिपर रोक लागि रहल छै। अहाँ देखबै कि जे ओकरा लोक समाज स्वीकारि नहि रहलैए। आओर अहाँ सनक लोक आओर मीडियाके लोक जे छथिन, अगर एहन चीजके एखनेसँ मने ध्यानमे रखने छथिन तऽ एतऽ अश्लीलता नहि बढ़तै। अश्लीलता कनि कालके लेल आबे होइ छै। बाढ़ि सब दिन नहि अबै छै। बाढ़ि एकटा खास टाइमपर 2 सालपर 10 सालपर अबै छै, लेकिन अगर बान्ध बना देल जाइ छै तऽ बाढ़ि नहि अबै छै। तऽ ठीक छै, युवा मनके उत्साह छै, युवा मन कनि भटकावके दौरमे रहै छै तऽ कनि नीक लगै छै तत्काल, लेकिन जखन वएह युवा पैघ होइ छै, बाल बच्चावला होइ छै, तऽ ओकरा अपने पश्चाताप होइ छै। हमरा दिक्कत नहि यऽ, अगर वएह गाना अहाँ अपन परिवारमे बहिन, बेटी, पत्नी, माता पिताके सङ्ग अगर अहाँ सुनि सकै छी तऽ सुनू, लेकिन अहाँ तऽ से नहि सुनै छियै। तऽ जखने ई विवेक जागृत हेतै तऽ अश्लील नहि हेतै। राजा सलहेशमे हमसभ अश्लीलताके पूरा खिलाफ केने छियै, अश्लील कोनो चीज नहि देने छियै। परिवारके सङ्गे ई फिल्म देखल जा सकै छै। अन्तमे सभसँ इएह अनुरोध जे ई फिल्म 29 मार्चसँ लागल अछि जतऽ जतऽ ततऽ ततऽ सभगोटे जइयै। जँ जयबामे असौकर्य अछि, जेना अहाँ दिल्ली, बम्बइ, दिल्लीमे तऽ लागल अछि, ओतऽ तऽ जेबे करू, लेकिन बम्बइ कि लुधियाना कि भदोही कि गुजरात कि हैदराबाद कि राजस्थान, जतऽ कतहु अहाँ छी तऽ अपन मित्रके, अपन परिवारके, अपन गाम समाजके लोक सभसँ गप्प होइते हैत, हुनका मैसेज करियौ, कहियौ, बतबियौ जे बासोपट्टीमे लागल छै, सुरसंडमे लागल छै, पातेपुरमे लागल छै, दरभंगामे लागल छै आओर दिल्लीके 3टा हॉलमे लागल छै। ओतऽ सभगोटे जरूर जाथि आ हुनका प्रेरित करियौन। देखियौ, टिकट दाम बहुत महगा नहि छै, 40 रुपैआसँ लए कऽ 70 रुपैआ, 99 रुपैआ, 100 रुपैआ आओर अधिकसँ अधिक 150 रुपैआके टिकट छै। यानि 40 रुपैआसँ 150 रुपैआके बीचमे देशके कोनो भी हॉलमे अगर सिनेमा देख सकै छी तऽ आब नहि देखबै तऽ तहन केना हेतै? सभगोटे देखियौ। अच्छा श्रीमान, सबसे अंतिम सवाल जे राजा सलहेश सोशल मीडिया के प्लेटफॉर्म जेनाकि यूट्यूब पर कहिया से एतै? यूट्यूब पर तऽ नहि एतै, OTT पर एतै। OTT यूट्यूबे जकाँ एकटा माध्यम छियै। यूट्यूबमे की होइ छै जे ओहूमे अगर पाइवला सिस्टम लगा देबै तऽ ओहूपर आबि जेतै, लेकिन हमरा सबके कम्पनी बनेने छै एकटा ऐप, ओहि ऐपके नाम छियै फिल्म सिटी। ओ फिल्म सिटी अहाँ प्ले स्टोरमे जेबै, प्ले स्टोरमे जेना अहाँ कोनो ऐप डाउनलोड करै छियै तहिना ओतऽमे मङ्गनीमे अहाँके डाउनलोड भऽ जायत फिल्म सिटी आ ओहिमे लिख दियौ जेकि जे राजा सलहेश तऽ ओ राजा सलहेश दऽ देत आ ओकर टिकट कटा लिअ तऽ अहाँ घरे बैसल से मोबाइलपर देख सकै छी, अहाँ लैपटॉपमे देख सकै छी, ओकर कनेक्शन टी वी मे लऽ कऽ टी वी पर देख सकै छी, प्रोजेक्टरमे लिख देख सकै छी। ओकरो दाम कमे रहतै, 100 रुपैआके लगभग रहतै, यानि 100 रुपैआमे अहाँ पूरा परिवारके सङ्गे देख सकै छी। मुदा ओ एखन नहि, पहिले हॉलमे देखू, ओ मईसँ जूनसँ ओकर हम ओ कनेक्शन देबै। बहुत सुंदर वीडियो के अंत करब। अपने सबसे आग्रह विनती निवेदन रहते जे कम से कम मैथिली हित में अवश्य जीबू और मैथिली के जतेक उन्नति के सोचबे ततेक अपन बाल बच्चा के उन्नति होयत, अपन भविष्य के उन्नति होयत। तो देखैत रहू राजा सलहेश संग मैथिली समस्त फिल्म। धन्यवाद। हम छी शक्ति ठाकुर, अपने देख रहल छलहुँ एटीएम न्यूज़।